के बोझ हमरे पर धऽ देतौ जेना हमही एगो रही अथी तेनाहिते। ई कोर फुट्टा कल पर ए मर गेलै कि जिंदे छै? भौजी। ए, कथी वाला टांग में नकल नेंगराइ छी? टांग में चोट लागि गेलै भौजी। केना कऽ चोट लागि गेल टांग में? गेल छलियै थलेसर पर, चोट लागि गेलै। थ्रेसर पर कथी करे जे चोट लागि गेल? थ्रेसर पर कथी पटका पटकी गेल छलै खेले? नहि, कूदी छलियै। कहलियै सुनू ने। कथी? 500 रुपया दियौ ने, डॉक्टर लग जाइ छियै, दवाइ करबै। टांग में जे चोट लगा के अलियै, बुझ घर में पैसा कौड़ी न है तो हम आगे कहाँ से दू पैसा? नहीं, भौजी दो ने ये। भौजी भैया ने करे कतऽ गेलियै? दूरे मर की वाला मर जाना कॉले पर आँय? कथी भेलै? मरै छी हम कल पर के गोर हाथ धोइ छलियै। कह ने, कथी कहै छै? 4 घंटा से गोरा धोइत रहलै। कथी भेलै एकरा? गोड़ कथी तोड़ि भेलै? के अनलहुँ। थ्रेसर गोड़ पर। टूटि गेलै भैया। कथी में तोरा गोड़ टूटि गेलौ? थलेसर पर गेल छलियै चढ़ब, ओहि पर के से गिर पड़लै। थ्रेसर पर गेल छलहुँ, कथी लागल छलै चढ़े से पूछू ने। थ्रेसर में केना गेल छलै? सर घुसि कऽ कटा कऽ मरि जेतै ओहिमे। अहूँ के एना बजै छियै? उठो जी का बात निमन बोली बोलू ने, एकटा टांग तर के अलियै। अच्छा ठीक है, अच्छा हो ना, मुँह लगा देतै, ठीक भऽ जेतै। नहीं भैया, डॉक्टर लग गेल छलियै तऽ ओ कहलकै, बोलू 500 रुपया लगा, बोलू बैंडेज कऽ देबो। 500 रुपया? पैसा कौड़ी हम कतऽ से दी पैसा कौड़ी? ये दाही ना घर में हो। कमा कऽ धैले छियै ने, जाओ डॉक्टर ला। हाँ। आ कभी उधारिये कभी दवाई ये भौजी, हम देखने रहे, ट्रक में रहे। अच्छा देखने छी तऽ चल ला जो घर में। जी। जो ना, जो ना। जाइ छी ला। जे घर में। हंसी केना देखियौ ने। अभी दुखाय हमरा। धिया पुता है तो बाते नहीं रहै छी। सब तोरे पर कैल हो। हमर पर काल्हि कथी परवा है उसार बकले नहीं काहे का। हम बकले छियै? तुलसी जानै छी? तुलसी, तुलसी के पत्ता जका तोड़ तोड़ देबो, तोरा भाइयों के तोड़बो आई, समझ ले। जो बकरी चुपचाप चरा के आगे। हम बकरी चरा गई कैला तो अपना बाप के था, हमरा कहै छै धर बाप छै एके गो फत्ती कपड़ा में रही बकरी चरबैत। अरे बाप, फत्ती कपड़ा पहनी है, फत्ती कपड़ा पहनी है हैं? तऽ कथी नौगी? बजियो ने मान तो मुंह धक तोड़ देबो सीधा। हमर बाप ते फत्ती पहनी है आ तोहर बाप कथी पहनी? हमर बाप कुर्ता सिए ने। कुर्ता। ऊ नेताजी का रहे, तोरा बाप जी का नहीं रहे ऊ घस कट्टा। मेहरा जी का नहीं करते भागते ऐसे। रे। कहै छी तऽ बकरी लऽ कऽ जेतौ। हाँ। तोरा हम ठीक करा लिया, जो पैसा ला लिया, दवाई ला लिया, ठीक करा के बकरियों करी देख लियो नी जो। देख नहीं लगती, बकरी के भर पेट चरा लेते। होते भैया, होते जाए। अच्छा जो आधे पेट चरा लिए। भर पेट ना, लखवा वाला भर पेट। अच्छा भर पेट ले। होते जा। हम अबै छियौ कनी। जो ना। देखी जो ना, फोनो बाजे लागल लो। जो ना, मर ना कोर फुट्टा से मुड़िया पर बैठ के जे तांडव करते कते नीक रहितो। एगो छै नेंगरा टेंगरा आबै छै चोट लगा के, एगो छै माथा पर चढ़ के अबै छै पादे के लागी। आइ घर में केकरा घुसन देबा, खाइन देबो कोर फुट्टा से तोरा। हाँ दोस्त, उहे बात कहलिए। ओ जनकपुर के 4 कट्ठा नहीं छलै, ओ अपने है जा, सॉरी 4 बीघा, 4 करोड़ में छलै किनने, बुझली? ओ सब अपने है। ताहिके बाद मतलब धनुषा पर जे छलै धनुष मंदिर, ओहो अपने है, बुझली? दान कऽ देली। ओ धनुष मंदिर जे बनलै ने, तऽ ओहीमे दान कऽ देली। ताहिके बाद मतलब अथी काठमाण्डूके जे अथी है पशुपतिनाथ मंदिर, ओहो हमही दान कयने छियै। हाँ उहे बात। हाँ आरो कहू। ए बीरगंज के जे वो अब घंटा घर, वो अपने बाऊ के है। पूरा अपने बाऊ के संपत्ति, जेम्हर देखू तेम्हर अपने है। हाँ ठीक है, लू लू राख लू दोस्त। कते धनी छौड़ा है ई, जे हमरा बैठ जेतै हमरा किस्मते चमक जेतै। हे, यहाँ कथी करै छियै या? कहाँ कुछो। नहि कुछो करै छै? नहि। आबि कऽ बैठ रहै छै। कथी सुनै छलियै? ओनाहिते, नहि कुछो सुनै छै। कतऽ घर, कतऽ अहाँके? हमर घर जनकपुर। जनकपुर घर कोन चौक पर यौ? पिराही चौक पर। अहाँके घर कतऽ हवा? हमरो हिय है साइडे में। आ साइड में के नाम ना है? साइड में मिल्स एरिया में हमर है घर। 4 तल्ला के घर है। अहाँके 4 तल्ला, हमर 5 तल्ला है, मालूम बाबा? 5 तल्ला के घर है? हाँ, 5 तल्ला। केना आश्चर्य होइ छी? अहाँ तऽ कहै छलै कते कते जमीन है हमरा। नहीं, ओहने कहलियै। ए तऽ अहाँके 5 तल्ला तऽ हमरा कोनो कम है से? हमरो धनुषा में बड़का 7 तल्ला के एके बाजी। ए। लेकिन एगो ठीके बात हबा। कहू? हाँ, कहू ने। हाँ, बड़ी बढ़िया लगै छी यार। ए ठीके है। हमरा जोरे लव करबै अहाँ? हाँ करब हम दोसर बार कहब की अभी नहीं कहब है अभी कहि दू ने जब आयल छी तऽ कहिए के जायब नहि हाँ करब करबै सही में करबै हाँ सही में करब लेकिन हमरा से झूठ नहीं बाजब नहीं हम झूठ कहीं एको एको परसेंट बजबे नहीं करै छियै हाँ जते बात जे हम कहै छी एकदम सच्चाई कहै छी हमर बाप बड़का नेपाल के सबसे बड़का आदमी है राउजो से बड़का है अहाँ तऽ कहने छलियै चारि तला हमर घर हम कहलियै पाँच तला पाँच तला ओहिमे अकचका गेलै कहने सबसँ बड़का धनी नहीं अकचकैलियै हम अहाँ नहीं बात बुझबी एहने मतलब टेंशन बा चल तऽ कैला छलै मुँह एना कहि ने लवर बनि गेली ने हाँ चलू ने तऽ तऽ हाथ पकड़ के लऽ जाए ए तऽ अपन गर्लफ्रेंड के हाथ पकड़ के एना के लऽ जाए चलो लेकिन हाथ पकड़ हम के नहि जायब चलो केना पकड़ के ओते जे कपड़ा जे कीन देली से केकरा दऽ देलियै हमर साथे छलै ओकरे दऽ देलहुँ घरे दऽ अतै साथी के दऽ देलियै हाँ अपने घरे लगे छलै ने हाँ हमरा घरे लगे है देखो फेरो लैयो के नहीं नहीं भागि नहीं जाए। लऽ के जाइ है घरे अहाँके छोड़ि देब वही चो एहन बटली चला बाटे छौड़ी आर पटे है हमरा पटबे नहीं चढ़े ओटा पैर तोड़ही पड़ते एटा भैया टे छौड़ी से बताबही पड़ते लू बाप रे हो डमरू भैया छोरा नहीं आइला हो डमरू भैया कथी भेला तू ठहरा तो है तो हो हाँ ई छोरा छौड़ी आर घूमै छो छौरी लऽ के घूमे हाँ अरे हमर भाई तऽ बकरी में गेल है ए बटली हवा घूमै छ छौड़ी ने ने ले ई छौड़ी आर एना जाइ छलो एना एना सचे हे ओकरा तऽ टांग दुखा टांग में चोट लगा गेलै तऽ केना दे छौरी तऽ दिमाग गड़बड़ है सार एहन बॉडी बिल्टू। ई छोरा तऽ छै छै सब नीचा धवाला रहै छो कैला? छौड़ी तऽ सब पड़ा लत्ता तीन टे दै छो लेल हा कहि के घर में से झगड़ा छै लगावे ए दादा अब चिल्ला दाबो दियो तो पुटे नहीं होय है हाँ कथी पूछी है सब छौड़ी आउट जो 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 हम देबे करै छियै जो जो सार बिल्टू। आउट छला पड़ा दी छौ केना आदमी छड़ा हम क्या नहीं गेली जन करी छड़ा नहीं आइला कताई सुनील बा नहीं ए तू कदे अठा हेसरी महारानी जी का अथी पे भेल की बोला कथी करू बनेलिए कि नहीं कुछो खाइला नहीं कथू बनेलिए खाइला नहीं बनेलिए खाइला नहीं अच्छा बनो तब हम अबै छी बेचारा के देखने देखै छी बकरी कतऽ गेल जब तभी तो पेट जरले रही कभियो शांत रही तब लुटू ये कथी? सुनिन बाटे घूमै छली ने हाँ कैला कथी भेलियै ए बटली चलाबे बोलता फ्लोट आदमी बकरी चराबै है हां बटली चलबा है मा ई झूठ बाजै छी अहाँ ए तारे ने लव करै छी ने हाँ देबै ई पलकी नहीं है हाँ। तो पर तब दिन बकरी चलाबे है अभी अच्छा ठीक है हम जाइ छी देखऽ अहाँ चुप आइ हमर बकरी पूरा बढ़िया से चरि लेते अरे हमारा की कत भाई गेलै एम्हरा नहि एम्हर ऐ ओइ कथी करै छियै नहीं उ मतलब हमर काका के है काका के आबे भाई काकी के आबे भाई गाँव के लोग के हमरा वैसे मतलब नहीं अहाँ कथी करै छियै लए हम नहि किछो करै छी अहाँ कतऽसँ एलियै हमर माँ तऽ कैला एते बड़का बड़का फेकली जब बकरिया के खूटा ठोका के रहे तऽ है कथी हम फेकै छी हमर बकरी है अहाँके कहै छी हमर काका के है काका के बकरी है अहाँके कि अहाँके हब उ छौड़ा जे हब बिल्टू ओहि दिन जे जाइत रहे से हमरा कहलक कते झूठ बाजै छी अहाँ कि हमरा चारि तला पाँच तला घर है तऽ गाँवमे है सात तला घर तऽ ई अहाँके फूस वाला घर है टूटल फाटल एते धोखेबाजी केली अहाँके पहिले तेम रही ने कहने कि हमरा से झूठ नहीं बाजब लेकिन बहुते धोखेबाजी केली अहाँ हमरा साथ बुझली कि नहि अहाँके एते तक हम कहि देने रही कि सुनील हमरा से झूठ नहीं बाजब है अहाँ जते खखोरि के बजै छी बात हमर बुझै छी पहिले कथी बात बुझै छियै ए कथी भेलै कथी भेलै कथी भेलै बुआ हम एकरा से प्यार कर चले बुझली भाईजी आ ई हमरा कहलक सात तला घर है पूरा जनकपुर घुमेलक मालूम हो कते के कपड़ा लत्ता कीन देलक कह के उल्लू जलू ई है ऊ है आ है बाबू फूस वाला घर आ बकरी ई- चरबै, ई- हाँ। ई कहलको बुआ। हाँ। भैया तू कतऽ से एलो एम्हर ठीक है जो बुआ तो जो हम तो जेबे कर छी लेकिन बहुते धोखेबाजी केलक है जो हमरा घर जो न तो ओ भैया कतऽ से एम्हर एलो गे तू झूठ बजै छी ना फ्रॉड वाला काम करै छै सार टोल में कथी कहतौ लोग कथी कहतौ आँय? चल। सर, मारते मारते हम झूठे के घरे सब आलू पैसा ललक भौजाई के उठनर का का हजार रुपया तो पाँच से तो दू से ठेहुना के बीमारी धर रहे हो सर मर जा केना छलै छोरी के फंसा लेने झूठ बाजि के हमरा कतऽ है बाप जिंदगी में पाँच माला दस माला कोठा देखने छियै कमाबै तऽ होतै चल अयतौ घर से।